अखनी जे है हाँ 6 महीना जे हाल रोजगार हमर बंद है का, बुझलियै? चलू ने, तो नहिरे ओहला ने लऽ जाइ छी कि नहिरा बैठ कऽ खाइ। हाँ, किया केनाहितो भेलै तऽ अपन सासुर भेलै आ यहाँ के नहिरा भेल। और तऽ ओतऽ ऐसे पर भी अपना मिथिलांचल में दामाद के लोग बड मानदान करै छै। हाँ हाँ, तब ने उ गाना जे हिट भेल रहै। हाँ। हमरा सासुर में बारा मानदान होइया यो, मिनते मिनते सेकंड सेकंड पर जलपान होइया, हमरा सासुर में बारा मानदान होइया। बुझियौ कि मिलियन में गीत गायल रहै आइ। सही बात है, आ नीके तऽ कहने है कि ससुरा में बड़ मानदान होइया। अरे, मिथिलांचल में दामाद के बेटो से बढ़ के लोग मानै छै। तऽ तें दुआरे आब 6 महीना जे है ओतै पर बैस कऽ खेबै, बुझलियै? हाँ, हाँ। नौ तरुआ छह भुजुआ तर तर कऽ देथिन आ ओतै पर जे है दुनू प्राणी रहब आ खायब। देखियौ। नीक जकाँ। देखिए, तरुआ बघरुआ तऽ बात की बात है, नमक के रोटी देते, एते दिन जे बैठ के खेबै तऽ जे है जुड़ते, जे है खेते से खा के रहब। आ ओनाहितो अपना घर पर जे खेबै तऽ मछली खेबै, तऽ फेर जे है अहाँके एक सप्ताह के बाद जे है कोनो विषय पर ध्यान जायत, लेकिन सासुर में दोसरे तेसरे बनैत रहे, मुर्गा रे, मछली रे, अंडा रे, है ना? बियाह कऽ के आयल जे रहे हमर भौजाई, देखल एहन लिक लिक रहै आ खा पी कऽ धऽ कऽ मोटा गेल है। तें दुआरे। आ खाली खस्सी के मांस लबैत रहै छै, कहैत रहै छै मुर्गा सब नहि खाइ छी। देखियौ। से देखियौ। अहाँ नहिरा जाइ छी तऽ यहाँ समझा देबै ओतऽ पर, है ना, सरोजनी के या सार के जे हमरा जे है सोम के अंडा, मंगल के जे है मुर्गा आ बुध के खस्सी के मांस आ बृहस्पति के खस्सी के पचौनी, बुझलियै? हमरा जे है देतै। अच्छा, ठीक है, हम कहि देबै। बुझलियै? हम्म। आ तरुआ बघरुआ जे है मात्र 2 दिन खेबै, शनि आ रवि, बुझलियै? हम दू तऽ दिन। कहै छी तऽ ज्यादे से ज्यादा अहाँके एक महीना खियतै एना कऽ कऽ तरुआ बघरुआ आ मीठ मछली, आ तकर बाद जे दालि भात चटनी देतै तऽ अहाँ नहि खेबै? हाय, क्या बात कहै छी का? आय, ओतऽ के हम दमाद होबै, हम पाहुन छियै, तऽ केना खेबै चटनी भात? एते दिन बैठ जेबै तऽ कहाँ से देत, कहाँ से देत एते दिन? बुझियौ रे, तऽ हम तऽ मुसीबते ने बैठबै। आय, चल चलू, यहाँ गली में शॉर्टकट होते। चलू, हाँ, जन छी, चल। छोटकी। हाँ दीदी। ये सवेरे सकाल लकड़ी तोड़ लिया, कियाकि देखै छियै गैस सैद गेल है, ताहि दुआरे चूल्हा पर खाना बनाबे पड़तै, बुझलियै? तोड़े तऽ छी। हाँ, सारा सवेरे सकाल ओरियान भऽ जाइ तऽ ठीक रहै। ताहि दुआरे दुनू दियादनी सवेरे सकाल खाना पीना बना लेब, आ ओनाहु सीरियल के समय भऽ जाइ है, ताहि लोक खुना सीरियल नहि देखबी मोबाइल पर। दीदी, घर के काम काज के चक्कर में। कते गर्दा उड़ाबै छियै। की कहै छियै, पानी नहि छिटलियै, ताहि दुआरे गर्दा उड़ छीट रहल देतियै छै। रहते नहि। अच्छा हुआ ना, जल्दी जल्दी जे काम हो से कर ना। जेना लगे खाली। घर अंगना घिनाइए रह दिए, नहीं साफ सुथरा करिए? हाँ, तऽ करथिन ने, देखथिन तऽ कते पूरा करते, जैसे बाहर ने खेते रहते, बर बिछना गंदा होय है। हाँ, तऽ की करबै, माटी के घर में छै तऽ माटिए वाला शरीर रखे पड़त। हाँ, फसलेटी नहीं राखू, जल्दी जल्दी लकड़ी तोड़ू। तोड़े तऽ छी। अहाँ लेकिन काम काज में बड़ा लेजी करैत रहै छी, ताहि दुआरे हमरा मन नहि करे साथे रहै के, मन करे साथे नहि रहती, अलग हो जेती। हाँ, इनका तऽ अलगे रहै के मन छै, तऽ कला ने 10 गो बहाना लगै। हाँ, चुप हो, जादे नहीं बाजू, जल्दी जल्दी लकड़ी तोड़ू, लाओ ने से। नहि छै। सवेरे सकाल तोड़ तार के धऽ लै छी तऽ रात के दुनिया के मच्छर हुलके लागै है, मन नहीं करत रहे है खाना पीना बनावे के, रात भर आए। की करबै, दुआर कऽ देबै। यौ साला साहेब, आ भौजी, गोर लगै छी, गोर लगै छी। खुशी रहू, खुशी रहू। गोर लगै छियै भौजी, आ ठीक छियै ने? ठीक छियै, की अच्छा बात? की भौजी, गोर लगै छियै, खुश रहू। अचानक चलि एलियै, एको बेर फोन छोटकी भौजी, प्रणाम। हाँ, नीक रह। अरे भौजी, हाँ जी। नहिरो लोग अबै छै तऽ फोन तोन कऽ के अबै छै। अरे, नहिरा तऽ अपन घर द्वार में जब मन तब आबै छै। अहाँ दुआ गेलियै हन, लिअ। दूर जाओ, कोनो धिया पुता छी, खाइ लू अपन। धिया पुता जकाँ अहाँ लागै छी। यौ पाहुन। बतैथिन तऽ। खाय पिए वाला सामान तऽ लऽ के नहि अबै, आ ई कथी गुड्डा लऽ के एलियै, राखू अहाँके। छोटकी बहू के भौजी एखन धिया पुता छोटकी नहि भौजी भेल ले लेलियै छलै। हन। ई बेचारी गुड़िया नहीं तऽ लगै है ना, छोटकी भौजी गुड़िया के से खायल। खेलतै हल। गुड़िया जरे खेलै छी। हलिया, एहिमे जिलेबी है आ मुरही है क ताहि बुझली? दुआरे रस चूसेलक हँ। हाँ हाँ हाँ। अरे, ओते नहि लेलकै, आधा किलो लेने छियै। रहथिन कि चलि जाइथिन, देखी। बुझियौ। तऽ केहन बात आइये। खोजि लाबि तऽ ये भौजी अहाँ। आबिते मात्रा मुँह झरका रहली हन आँय? मुँह नहि झरकाबै छी पूछै छी एतऽ पर अहाँके 6 महीना हम रहै लए एलियै हन। 6 महीना। पहिले अहाँ यहाँ अनाज कम हो गेल। ए गे दैया, गे दैया। बैठू। ओनाहु गैस नहि है, ये छोटकी गैस खत्म है आ एकरा सबके की मन है कि 6 महीना एकरा दुनू प्राणी के जेना लगे को को के देबै आ अपना बैठ यहाँ के ने खोइ दीदी के। अनाज खत्म हो गेलै तऽ नहि तऽ दौड़ल मुँह उठाबे चलि चुपू ने। आबी। ये एते आसानी से 6 महीना रहे देबै? अहाँ खाली देखियौ ने आगे आगे की करै छियै। चलते। यौ पाहुन, यौ केना कते बोल छै, खैनी खाइले है यौ? गोर हाथ दबा दे, की थाकल छी हम। बुझियौ। आराम करे दिया। आयो जेना बुझाइ छै कि महा सेठ के बेटा छियै, आबते अरड़ि गेली। बुझियौ। कि हम बात कर देलियै। सासुर में एहन बात अहाँ कहै छी तऽ आँय, ई कोन बात भेल? ई कोन बात भेल? तू के बात? ये तऽ बोलैया। जा जा दाइ ये पाहु। भैया, गोर लगै छै भैया। नीक रह, नीक रह, नीक रह। गोर लगै छी भाईजी। नीक रहू नभान। गोर लगै। कखनी एलियै का? अखने आबिते छी। बुझियौ तऽ एक बार फोनो नहि केलियै। फोन तऽ करे के चाही ना। बुझियौ, ए अपना अथी करबै तऽ फोन करबै। फोन कथी करतौ? तोहर बहिन आ बहिनो 6 महीना खातिर अयलौ हँ, कोठीमे भरि देले छी अनाज। ओनाहु गैस सधल हो। तोरा की बुझाइ हौ कि हम दाइ नौरी बनि के एकरा सेवा सत्कार करबो? हमरा बुते नहि होतो। चुप कर। तू बना के देबी, छोटकी बना के देते। जहिया तक रहते तहिया तक रहे दी हमरा बहिन बहिनो के, बुझ गेली ना? आ भाईजी, को बना कथी हम ओकर नौकर छियै? हैं? हम दिया छोटकी, मुंह बड़ी बात नहीं बाजू। आ भैया। हाँ मेहमान। पंखा घर में ठीक है ना? एकदम ठीक है। अरे यहाँ के जत्ता माने दूटा रूम है, एकटा चौकी है, कतौ अहाँ आराम से रह अरे सकै छी, वाह सुति सकै छी। बुदनी है। खुश रहो, खुश रहो। बाबूजी, गोर लगै छी। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। गोर लगै छी। कखन एलियै? अखने टेम्पू से उतरते छी तऽ बुझल उतरते छी। बुझल। हमरा तऽ फोनो नहि कबाल केलू कि हम अबै छियै तऽ नाश्ता पानी मंगवा अरे के रखियै बाबू, नहीं एडवांस में। समझलू। आवे के उम्मीद में नहीं छलियै ह। होटल में जे काम करे छलु ना दमाद, तऽ देखै सुनै छियै कि गैस तैस नहीं मिलै छै, नहीं भराइ छै, बड़ा आबे महंगा के भऽ गेलै। उम्मीद नहि छलै हँ। हाँ, ताहि दुआरे। अथी चलि एलियै। बुढ़वा बुढ़ौरा कहि के बेटी के जे बजा लै छथिन घड़ी घड़ी, कथी है तऽ धर्मशाला। ई पहुनवा काम काज करे नहीं है। कहाँ दिन गैस खत्म भऽ गेलै है, गैस खत्म भेलै तब अयलै है। तऽ हिनका कहैके मतलब की है कि एकरा दुनू प्राणी के बैठ के खियेथिन? खिएबै नहि, खिएबै नहि। हमर बेटी जमे है, अहाँके किया करेज फटे है? पैसा हम ना खर्चा करबै। करेज फटतै नहि, करेज हिनका फटतै। हिनका माय बाप से मांगे के छियै। कऽ के देतन? एना बोलै के छथिन। कऽ के देतन? हिनको तऽ आबै छनि भाय। हमरा बुते नहि होतै। भाई, तू जा तऽ बिर कर मेहमान दाइ, चल। हाँ, चल, बैठ खाना जाओ, पीना खियाबै। बैठ जाओ, चल अंदर, बैठ जाओ। चल अंदर, चल खाना पीना खियाबै। ए, जल्दी चाय बनाओ। बाबूजी। जल्दी नाश्ता बनाओ। खाली गाय के माल जाल के देखियो, वहां कुटी संग लगा। हाँ, देखे देखो। जाओ तो हम मेहमान के खाना पीना खियाबै। ई बुढ़वा के ना रही से बोल के गेलै, जेना पर चावल बना तेरा लगे बुढ़वा के बाप के नौकर सुनू छियै। ने, रहे ला अयले है ना, रहे दिए ना, कोनो बात नहीं। एकरा तेहन के उछन्नर करबै, तेहन के उछन्नर करबै कि अपने भागि जेतै। सच्चे में कहै छी। बोले से कोनो फायदा नहीं है। देखने छियै, बापो एक तार पर नोचे है आ बेटो एक तार पर बेटो नोचे। ओने है। तऽ दुनू के नोचे दियौ आ आगे आगे देखियौ हम की करै छी। आउ मेहमान। आब। आउ। भैया, आब। बुझियौ। भरि पेट भोजन केलहुँ ना? सोयाबीने के तरकारी अहाँ खुआ देली। अरे की करबै, जे घर में बनल छै नमक रोटी खा ली। हाँ तऽ की भऽ गेल? दाँत में अभी फँसि खाना तऽ गेल। मुर्गा मछली लाबी। कहली कि हम जाइ छी कम काम काज पर। गर्मी के समय है। दुनू प्राणी एते पर आराम करू। हो हाँ, भैया। हाँ। ओनी सही हाथ हमरा ला बड़ी लेने है, बहुते दिन भऽ गेल अरे बड़ी जे कमी खाइला। से बड़ी लऽ लेबो, समोसा लऽ लेबो। इएह दुआरे अहाँ एली हँ तऽ परो। देखी तऽ भाई के कहू नहि आँय। सस्ता सामान किया कहै छियै? महगा कहियौ ने। खस्सी के पचौनी नेने आब साँझ में। पचौनी खेबै? हाँ हाँ। अच्छा ठीक है, काम पर से लौटबै ने तऽ पचौनी हम ले। दुनू प्राणी आराम करू, आराम करू दुनू प्राणी, अबै छी हम। हट, आ हाँ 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 आली ए। कथी होई अहाँ के? कोई नहीं। आरो घुस थाकल हमरा छी सुतऽ हम, थाकल छी। हम अपन यहाँ से ज्यादा थाकल छी। हाँ हाँ। देखी तऽ मतबा देखते कोई तऽ की कहते, हट कऽ नहीं सुते हैं। बुझियौ, अपना श्याम सुतल छी का आँय? कोनो दोसर आदमी सुतल छी हम? ये छोटकी, ये देखियौ ना, दुनू प्राणी लगल शर्ट लगैले है। ओहि तऽ दीदी। बाप रे बाप, शर्ट से तऽ आना रे दुनू प्राणी। अरे एनते साँझ बहुत सुते के छलो तऽ अपना रहिते रह अपना देखी घर दुआर देखी में। लाजो आ शरम लाज नहि लिहाज लगे। नहि होय बुझौ तऽ बाबू एते, भाई एते, निर्लज दुनू प्राणी। हम तऽ कहै छी की हुनमा के देह पर पानी धऽ दियौ की? चल। हाँ। चल। हाँ। लस्सी पानी देखी तऽ। बात देख अहाँ ई अरे तोरी बहिन बुझा बुझा कि मौगी जे हमरा पेंडे में पेशाब कऽ देलक आँय गै गै ढल्ली गै की भेल हट, हट, की भेल ई एना एना तू क्या केला गै एना तू क्या केला कथी केली हम बुझा गे मौगी देखी तो अच्छा ना मुई देली तू देखी तो देखी तो हमर पूरा पानि तो भीज गेल अरे तोरी बहिन बुझा हमरो साड़ी से भीज गेलै हम्म? हमर साड़ी से भीजल है ये गे ध्यान ना रहे जे हमरा अथी निकास बारी करे के जाके हैं पूरा अचरा हमर भीज गेल है बुझी आय हम कहाँ मुतलिया हमरा बुझा हम मुति देने होबै फेर अपन नाव लगे लगबे तू फेर अपन नाव लगबे केना ई भऽ गेलै तऽ हमरा ध्यान रहे कखनी होगा कखनी मुंह तर से हाँ, तऽ हमरे ध्यान रहे। मुंह देलही हाँ। हमर पैंट तो भीज गेल अहाँ मुत न होबै लोग सब की कहते नमान मुंह देल के पैंट में हमरा अपने पूरा साड़ी भीज गेल है देखता बुझा अच्छा छोड़ू छोड़ू पूरा सीख साड़ी जेतै भेजा देने का ये भौजी ओ देखियो गलती इंसाने से होय है का अरे हम की भौजी से साड़ी मांग लेती का अरे दूसरा के- साड़ी पहन के सुत रहती कहबी तो जान नहीं जेते वो जान नहीं बात जेते कहै छी, जान की नहीं जेतै। कहते का ठीक जो छान घिना देलकै फेर जानी तोरे का तो खींचे ला ठीक है एहि दुआरे सुत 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 आराम से अहाँ बाप रे बाप ठीक है सुत रहो थाकल मारल छी का आराम करू केताय केताय के केते निर्लज है पर चट्टाय कुत्ता कम नहीं पानियो धऽ देलियै तैयो देखियौ पानियो धऽ देलियै तभियो ने दुनू घैयर गेलै बुझियौ तऽ आँय रुकू ये नहीं छोटकी हाँ दीदी हम कबाछ लऽ के आबै छी आ दुनू के कबाछ लगा दै छी तकर बाद तऽ अपने भगतै ठीक है हम जाइ लऽ के आबै छी लेके आई थी जल्दी केना सुतल है देखियौ तब पानी धऽ देलक तहियो ने लाज शरम नहाय ई नहि कि उठि के भागू पानी उनी धऽ देले तऽ कखन गेलै दीदी आबो ने कहले अभी तक लाके लेके ये कतऽ जेबै तोरे ले समय लागि गेलै हँ रुकू दुनू के लगा दै छी आब छिन हमरा के ओहि शर्ट के अंदर देखी ना शर्ट के अंदर पूरा घुसैती ना हाँ आब देखबै दुनू पमोचि के नहि भागलै तऽ हमर नाम बदलि देबै चल ये कथी भऽ गेलै खुजलाइ लागल हमरा जानो ई भीतले कपड़ा पहिन लेलियै ने ताहि पर जानो खुजलाइ लागल ये मौगी आँय कहीं इन्फेक्शन तो नहीं भऽ गेलै उ पानी से हाँ सही बात आँय। कहै छै जेना मुँह तुत से इन्फेक्शन तऽ भऽ गेल कि कुछो भऽ गेल ये माय गे ये हमरा बड़ खुजलाइ लागल आह, बुझा बाप रे बाप रे बाप हाँ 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 आइए बाप रे आँय, कथी भऽ गेल के दौड़ै छै तेना होइ छै ये बुझाइ छै हियाँ से हियाँ दौड़ कऽ खुजलाइ लगलै बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप बाप रे ये ये की भऽ गेलै ये बाप रे ये माय गे ये बाप रे बाप रे या माय गे ये ए खसरो नहीं है बाप रे ये हमर बड़ा खुजलाइ देखिए कवाछ अपन काम कर गेलै दुनू प्राणी लेकिन दुनू अकेले। बिना नाच करे अच्छा कर देथिन कनी देर तब मजा आएत बाप रे बाप रे बाप रे ये हमरा खुजला गेलै ये बाप रे या या देखियौ ये देखियौ ये कबाछ लगा देलकै अपना सबके कबाछ लगा देलकै ये। भगावे के चलते देखियौ। भगावे के चलते कबाछ देखै सही छियै बात है, तब दुनू मौगी के घर बंद कऽ लेने की हाँ हाँ देखियौ आब ये तो हम एक मिनट नहीं रुकब एक मिनट नहीं रुकब लिया झोरा चलू एतऽ से। चलू एतऽ से ये रुकू ना भैया के आबे दे ना बाबू के आबे दे हमरा अरे बाप रे हाय भैया भौजी कथी के एते आबा, बाबा, आबा। चल हाँ चल आबा कभी मेहमान चलते खाना हाँ ना हाँ, हम मेहमान नहीं रहब। जा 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 तू जा नहीं मेहमान नहीं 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 हम नहीं रहब बुझलियै अहाँ सबके दामाद के रखे के औकात नहीं है जा जा औकात नहीं है दामाद के रखे आइ हम के खस्सी के छी। कहि देले हन खस्सी मरवा के मांस लेके तऽ दू हाँ, किलो तऽ। खेले कि हमर बहिन बहिनो आयल है आ चलि जेबै तऽ फेर के खेतै कर अरे मांस अपने खाओ अपने खाओ जा आइ, जा जा जा। हमरा किया भेलै एना अगुवाई किया है किया पाहुन जाय है किया दाय जाय है कैले आज जाइ छी पूरा शर्म नहीं लगैया एते बेशर्मी भऽ गेली कहती सीधे मुँह तऽ हम चल जेती आई हमरा साई के कबाछ लगा दिले हमरा कबाछ लगा दिले आरो सुन के अपने खाओ। हैया रे देखै छियै? केते झूठ बाजे है केते झूठ बाप रे बाजे हमरा के पेट में से निकल हमरा साई के पेट में से निकल दुनू ओए के लगेली रे हमर बेटी लगैली के लगेली ए आ लगेली आ लगेली कबाब छै ने बाबूजी हाँ। पानियो बुझाइ इएह सब उझल ए, गेल अपने छलै मुँह ले दैया के दैया अपने इएह के सब साफ पानि कर कहानी करे छै ताहि दुआरे हम कुटुम नहि घर में रहब, एना हम करे जा छै। रहल छी। हाय चल मोगी चल जा चल जाइयो ने मार नहीं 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 भैया खसी के बड़ भारी कहले छोट छले आर के खेते खसी के अहाँ खैया भौजाई के दिहो जा जा जा, जा अहाँके बहु हमर जान लऽ लेत बुझलियै ओकरा जे चलो ना, डॉक्टर लग बस चलो ना, चलते बस तऽ अहाँके जे मांस में कहीं जहरो मिला के खुआ दिया सही बात ताहि दुआरे छै, हमे सही कहीं बात रहब छै। पाहुन रहू ना यौ ने मार यौ ने मार नहीं रहब हम। एक नंबर के हवा कोनो काज नहीं है सब हरा संग क्या सब कहीं सुझाइ के देत रहो? आखिर भगा देलही ने नेमहनमा के तू जे चाहली से भेलै ना तऽ कथी करबै एकर सबके सेवा पानी करू आय दाइ छियै हम नौरी छियै तऽ के के करतै केकरा लग जेतै छह छह महीना नैहरा में रहै पाहुन के की करतब छै एक दिन आउ ना दोसर दिन जाउ ना कहे नहीं ए हाँ हाँ जना हमरा बेटी दमाद के तोरा दाल एनाहिते होता एनाहिते होता मंगला तू ही एकरा चढ़ै छी हम एकरा तू ही कथी चढ़ै कहियै? छी हम एकरा कथी कहियै हैं हम तऽ मारत मारत थेथर भर देख कते मोटायल छलै मारत मारत पचका देलियै हन लटा देलियै हन बाप रे कुटुम के एना करल जाए अरे कुटुम भगवान के समान समान होइ छै चलि गेलै नेमहर गोर लगाइयो नहि देलियै जाइ छै बाबू ओकरा रास्ता पर गाड़ी पकड़ा देबै गोर लगाइयो देबै।